छै हमरा भाउज भौजी खाइ लए नहि दैए, खाइ लए नहि दैए, अपने सब नीक निकुत खाइ छै। कहू की हम नीक निकुत खाइ छियै यौ? हँ, अरे ओ दुआरे नहि, मुर्गा दुआरे, मुर्गा खायब। हँ, आ कहू हमरा संगमे पैसा छै? हँ, दूध वालीके पैसा राखल छै, से जे देखलकै तऽ तखनसँ ओ कहै छै मुर्गा खायब, मुर्गा खायब। हँ, ठीक छै, राखू। सब हमरा खा जायत मिल कऽ। लोक कथी सब कहै? जे जाइ छै कहै लेल, हँ, जे हमरा भाउज खाइ लेल नहि दैए, खाइ लेल नहि कथी दैए। कहै जाइ छै? मने सएह तऽ अहाँ कहै छी। अहाँ नहि कहै लए जाइ छियै? जखन से अहाँ पैसा देखलियै हन ने, तखन से अहाँके मिर्गी हँ, आबि गेल हन। अहाँ जे हँ? कहै लए जाइ छी 10 गो मौगी के हमर शिकायत, माने अपन शिकायत करै छियै? की हम 10 गो मौगी के शिकायत करै नहि, हम छियै? झगड़ा केलियै तऽ पूछ ने, हमर मौगी कहै सब हमरा से पूछै छै, अहाँके जहाँ अहाँके दियर काम काज नहि करतै तऽ हम की कहबै? हँ, तऽ हम कहै हँ, देलियै तऽ करै बड़ छै। खराब। मने अहाँ जे प्रचार करै छी तऽ ओ नहि नीक है ने? नहि। हँ, तऽ नहि खायब आ अहाँ मुर्गा नहि जब तक खाउ, नहि लेबै तब तक नहि हम खाउ। खेबे नहि करब। ओ दूध वाली के पैसा छियै, हमरा हँ। संग नहि यऽ पैसा। हँ, कला नहि कहबै दूध बुझलहुँ वाली ने, ओ पैसा दूध हँ, वाली के तऽ छियै, ओ हम एतै साँझ मे लै के लेल। मुर्गा हमरा लेल कहै छी तऽ दूध वाली के देबै, कर्जा वाली के देबै? हँ, तऽ सब ने तगेदा पर हँ। तगेदा करतै, हम खेबै मुर्गा? हँ, जे अहाँ निर्लज लोक रहै छै ने, पतित लोक, ओएह करै नहि छै कनि एना, मुर्गा खा लेबै तऽ बुझलहुँ? हमरा माने कि घटि जेतै ने? तऽ घटि नहि जेतै? हँ, अहाँके हाथ पैर भगवान हँ, देने तऽ नहि छै, खायब, बहुत स्वस्थ भऽ गेल। छी। आ तखन अहाँ तऽ ई नहि होय जे कतहु जा कऽ नौकरी चाकरी करबै यौ। नौकरी चाकरी जहन कऽ कऽ अनबै ने, तखन ओ जे खेबै ने, तऽ मेहनत के खेनाइ एकदम हँ, तऽ लागत नौकरी खायल। करबै, करबै, हँ, खोजि रहल छियै किया काम। करबै? किया करबै? दोसरके कमाइ पर आ ये पेट काम भरिए रहल खोजि रहल यऽ। छियै, पढ़ल लिखल हँ? काम खोजबै कि माने जे फरमेसी हम खाना हँ मिले रहल यऽ तऽ अहाँ काम कथीके करब? बैसल रहू एनाहिते। तऽ कथी कथी भीख मांगै छियै अहाँ? भीख मांगै आँय? छियै? अहाँ भैया कथी के लेल कमाइ भीख पर आँय? मांगब? हमरा सबके भीख मंगेने छी? हमर घरवला एतऽ रहि कऽ भीख मंगैया, हम एतऽ रहि कऽ भीख मंगै हँ छी? तऽ भैया आइ तक हँ? हमरा बोलबे नहि करतै। मने अहाँ 10 गो की बात अथी भैया नहि बात कहत कहू तऽ ने। अहाँ अपने नहि बुझि सकै छियै? हँ, हँ, तऽ जामे काम तक लोक खोजबे कहत करै नहि छियै। तामे तक बुझबै ने। की काम खोजै छियै यौ? नहि तऽ अहाँके अहाँके कथी लगे कि हम लेबर में चलि जइयै ने? आँय? अहाँके तऽ हम नहि कहै छी लेबर में चलि जाउ। हँ, तऽ काम दुनिया अच्छा मे एगो लेबरे वाला काम अरे ऑफिस छै? वाला बहुते काम खोजै काम छै। छियै। ऑफिस वाला बाप काम रे। पढ़ैनामे तऽ भेल ने ऑफिस वाला हँ, तऽ काम अहाँके करै कथी छी। लगे कि हँ, तऽ एनते बोलैत रहू। हँ, ओनाहिते बाप रे। बाजैत रहू। एक तऽ ओ मनसा छलै पागल, बुझलहुँ ने, जे नहि हमर भाय छी, छोट भाय यऽ, पढ़ायब लिखायब, एना करब, ई करब, आ छोट भाय एहन जे बड़के के गर्दन काटै लए उतरल छै। हँ, तऽ अहाँ जे सोचैके सोचैत रहू बहुत। हँ, तऽ नहि खायब ने आब? नहि खाउ, नहि अहाँ खाउ। खैलू ना? नहि नहि। बाप नहि रे। एको बेर कहबो केलहुँ हँ जे खा लिअ, खा लिअ, आ कहबो नहि हँ, तऽ करब। मुर्गा नहि लेबै ने बुझलहुँ तऽ कोनो आब कोइ नहि जो आनब जे मुर्गा, काम करै नहि छलै ने, ओहो आनब। नहि कऽ देब, बहुत भऽ गेल। अहाँके जते खाइ लेल दै छी ने, तते दोसरके देबै ने, कोनो गरीबके बच्चाके, तऽ ओ हमरा हँसि कऽ काम कऽ देतै, बुझलहुँ हँ ने? जते एनते काम हँ, तऽ अहाँ कनि से देखियौ करबै ने, छी। कनि बोला के हँ, पैक तऽ करा। देखबे करबै आ करबे हँ, करबै। तऽ लालच अहाँ देबै देखैत तऽ रहियौ। कऽ देता, नहि तऽ ओहन तो हँ, नहि तऽ अहाँ कऽ देखैत देत। रहियौ ने। बाप अहूँ रे। तऽ हमरा जहन अहूँके हमर घरवला पेटमे खुआबै छल, कपड़ा दै छल, अरे तऽ लत्ता दै हमर छल, बात तखन अहाँ दोसर है, काम कऽ हमर दै बात छी। दोसर है। आइ तऽ ई दोसर बाप बात रे। छै। अहाँ बुझै छियै हँ अपन? हँ, तऽ नहि हँ, दू ने देखू। अहाँ बुझै छियै? जते दुःख दै छै ने, अहूँके नीक नहि हँ, होत तऽ जते ठीक हँ छै। बहुत अगर हम अहाँके दुःख दैत हैत तऽ